आइ सजमनि काटैत रही तऽ हमरा लग देख कऽ सजमनि लागल जे कमे छै, तऽ सोचलहुँ जे की बनाबी, समझेमे नहि आबै छलै। तऽ सोचलहुँ जे किया नहि तीसी सजमनि बनायल जाय। तऽ समस्त मिथिलावासीके प्रणाम करै छी। चलू आइ बना रहल छी हम तीसीके सजमनि। तऽ ओहि लेल अहाँ सबके सबसँ पहिले नेने चलै छी अपन भनसाघरमे। आओर तीसी सजमनि मिथिलाके बहुत ही प्रसिद्ध भोजनमे सँ मानल जाइए, जाहिमे बहुत रास प्रोटीन आओर विटामिन होइ छै। तऽ चलू बनेनाइ शुरू करै छी, नहि तऽ भोजनमे देरी भऽ जेतै। सजमनि प्रोटीनसँ भरल चीज होइ छै, जाहिमे B2, B3, B9, B6 आओर बहुत रास विटामिन पायल जाइ छै। साथमे वेट लॉसमे भी बहुत कारगर होइ छै, तऽ सजमनिके वेट लॉसमे भी खायल जाइए। आओर हम एहिठमन सजमनिके आओर आलूके धो कऽ एके सङ्गे सीटी लगा लै छी, कियाकि तीसी सजमनि सने आलूके चोखाके कॉम्बिनेशन बहुत नीक जाइ छै। तऽ सीटी लगा कऽ इम्हर राखि लेलहुँ हेँ आओर इम्हर जे छै से आब तरकारी बनबऽके तैयारी करै छी। लोहियामे सरसो तेल इस्तेमाल कऽ रहल छी आओर सरसो तेलमे पाँच फोरनके सङ्गमे सुखायल मिरचाइके फोरन देलियै यऽ। एकर तीसी सजमनिमे पाँच फोरनके बहुत नीक स्वाद अबै छै। तकर बाद एक चुटकी एहिमे हींग खसेलियै। एखन हींगसँ जे छै से बहुत नीक सुगन्ध आओर स्वाद दुनू आबै छै, तऽ हींग हम जरूरसँ इस्तेमाल करै छी अपन तरकारीमे। आओर एकर बाद फोरन जहन लाल भऽ जेतै तहन उसनलवला जे सजमनि छै से खसा देबै। तऽ सजमनि उसनल छै तऽ कनि बनाबऽमे समयके बचत भऽ जेतै आओर आसान भऽ जेतै। तऽ एहिमे बराबर पानिओ छलै आओर सजमनि सिद्ध भऽ गेल छै, तऽ बस कनि मिलेबै। तकर बाद तीसी सजमनिमे खटाइ देलासँ स्वाद एकर आओर दुगुना भऽ जाइ छै। तऽ हम किछु आमके अचार बनाकऽ रखने छी खटाइके लेल ही कम मसाला दऽ कऽ, तऽ ओकरा पानि दऽ कऽ फुला दै छियै। आओर तऽ नून, हरदि, धनिया पाउडर आओर तकर बादमे करूके लेल जे छै से हल्का सा मिर्ची पाउडर दऽ रहल छी। आओर तीसी देखियौ हमरा लगमे आबि गेल, जे तीसीमे B1, B2, B3, B5, B6, B9 बहुत रास प्रोटीनके मात्रा होइ छै। तऽ तीसी जरूरसँ अपन डाइटमे सब केओ खेबाक छै। हमसब एनाहु तीसीके कोनो रूपमे चटनी या पाउडरके छीट कऽ खाइ छी। तऽ तीसी सेहतके लेल फायदेमन्द होइ छै आओर तीसीमे कैल्सियम भरपूर मात्रामे पायल जाइए। तऽ ई तीसी जे छै से हमरा लग कुटले आबि गेल छलै। तऽ देखियौ हम धऽ देलियै। एकरा चलेलाके बाद जहन तीसी आओर सजमनि मिल जेतै बढ़िआँसँ, तहन एहिमे पानि खसा देलियै। झोर भरपूर मात्रामे देबै। ओकर बादमे जे खटाइ लेल अचार फुलेने छलहुँ हेँ, सेहो खसा रहल छी एहिठमन। ओकर बाद तरकारीके 5 सँ 7 मिनट खोलऽ देबै, जतेक झोर राखऽके हैत ओहि हिसाबसँ, किएक तऽ तीसी सजमनि खायके छै तऽ कनि झोरगर तऽ रहबे करतै। आओर तीसी देल छै तऽ कनि बादमे सुखि जाइ छै। हम तीसीके प्रोसेस नहि देखा पाबै छी, कियाकि हमरा तीसी कूटल आओर बनायल जे छै से भूजल आबि जाइए राजनगरसँ। तऽ तरकारी तैयार भऽ गेल, आब थारी सजा लै छी। तऽ सबसँ पहिले भातसँ शुरू करै छी। उसना चाउरक भात तीसी सजमनिमे बड्ड नीक लागै छै। अहाँ सबके नीक लागैए कि नहि, जरूर कहब। संगमे सन्ना अइ, जे प्याज आओर सरसो मिरचाइके फोरन देलवला अइ, सुखायल मिरचाइवला, जेकि एकर असल टेक्सचर एहिमे आबै छै। आओर तीसी सजमनिके तरकारी खूब भरि कऽ लऽ लेलहुँ हेँ। संगमे ऊपरसँ नीम्बू दऽ देलियै, कियाकि अंशके खटगर खूब पसन्द छनि, तऽ ई पहिलेसँ खट्टा देने छै, लेकिन ओ नीम्बू गारबे करथिन। आओर अहाँ सबके तीसी सजमनि खटगरवला केहन लागैए, से जरूर कहब। देखियौ, हमर खानामे तऽ भाप आबि रहल अइ, अहाँ सब देख रहल छी ने।